भऽ गेलै तऽ कनि सुन्दर लगै है। तऽ एतेक बड़का जंगल बना कऽ राखने छलै बुढ़वा। ओते दिनसँ कहै छली कि जन लगाउ, जन लगाउ। कमसँ कम कनि मनि साफ तऽ भेलै। आब दूटा जन 2 दिन लगेबै, सब गाछीके पानि देबै, पूरा घर इजोत भऽ गेलै। के माय! क्या भौजी, भौजी! हाँ बौआ। गोर लगै छी। ए, खुशी रहू, बैसू ने, बैसू ने। बैठू। चाय पीबै? चाय? हाँ। दूर, लोल पाकि जाइए, नहि पीबै। चाय पीबै तऽ लोले पकतै कि गैर थोड़ी पकतै? शहर बाजार में लोग ओहिना बजै छड़ा, तो जे दिमाग लगतै फेर नहीं, देवर छी ने, तेला मजाक। नहि, छड़ा कहै छलै कथी जे भौजी समीज सलवार पहिरने है, तऽ हम कहले है शहर बाजार में लोग सब तऽ ऐसे एक पर एक सूट सलवार आब तऽ पहिरने। गाँव घर में सूट सलवार पहिनै है, कला कंफर्टेबल भेल ना। हँ, आ कहै छी अखनी आयल छी बाहरसँ तऽ कते अंगना घर चकमक चकमक करै। से तऽ हम उहे हैं? अपन अपने अपने आप में बात करै छलै, कते इज्जत भऽ गेलै घर। देखो, सूरज डायरेक्ट मुहे पर लगे है, पहिले तऽ नहि लगै छलै। पहिले नहि लगै छलै अगर दैया के ककरो बकरी अबै छलै तऽ डर है लोक नहि रोमय अबै छलै गे। बड़का जंगल। भूत बंगला जकाँ ना। हँ, आ अखनी आयल छी भने केलियै, आब वही रहू अहाँ। रहबै की, आब नहि जेबै, आब रहबै। देखू, एते खेत बाड़ी हमर है ई। पूरा प्लॉटिंग तऽ हमरे सबके है ने, बाबूजी के। आ तू पूरा भाड़ा पर दऽ देने है, मतलब करेला। हँ, बटैया करै। बटैया है। करेला दऽ देने है। आ की करे ई मौगी और कते कते करे है। आ 2 बोरा धान, 2 बोरा चाउर एना लाके दे है तऽ। ये। हाँ, आई बाजी जे हम ठंडा मौसम में अइली, सुनू ना। 2 बोरा धान भेल है। 2 बोरा हाँ, धान भेल आब है। तऽ अतही बैस के हम पूरा कोबी देखू ने कते लै छियै। ई सब बड़ चालू मौगी सब है की। हम कहै हाँ। छी भौजी, आब शहर बाजार के छोड़ू, आब धिया पुता लेखगर भेल, अपन पढ़तै लिखतै। छोड़े देलियै। आब पहिले तऽ गाँव में चलि एली ने आ घरे। काकियो के कहैत रहै छियै जे अहूँ रहि जाउ कमती मे। गदैया गदैया कहने निपने पोतने अंगना घर आ पहिरने ओढ़ने कनिया बर नहि पेनतै ओनतै तऽ कनिया बर बुझतै? केना बुझेतै? आ नहि निपतै पोतै तऽ अंगना दुआर बुझत? घरे नहि बुझेतै। तऽ शुरू में हम अइली ना तऽ हमरा डर होय। तऽ जन लगा के सब काम साफ सुफ कैली, तहन रह लगी। हँ, आ कोनो काम पड़त तऽ कहब हमरो, बुझलियै? कहब हमरो। हाँ हाँ हाँ। आ राति के आब आ दुनू पास कऽ के लऽ जेबै। सुनि लेतै तऽ बात नहि बुझी। राति के एबै आ दुनू बोरा उठा के लऽ के चलि जायब। चढ़वा कहीं की बा, की कथी रहलै, केला मारै छी? कहे कथी बालू, चल ने, राति पड़ि जेतौ, 2 बोरिया घास तक भऽ जेतौ, ताहि लए कऽ। हम कहली कनी बकरी उकरी पालती है की। ई बकरी उकरी कहब तऽ हमरा घर फोनो में चलि एलै, हमर फोन एलै हे कनी। कटि गेल, मिस कॉल मारैत होतै भैया, होतै बाहर ने मिस कॉल मारे। अभी चाय पी लेती तऽ कहै छै नहि पीबै। नहि, आब अहाँ सब एलियै कि कते ने ठंडा है ना तऽ गरम चाय पिए में नीक लगे है। हमरा लोले पाकि जाइए। ठीक है, तऽ लियौ, काम करू तऽ हम बाजार चलि आयब। हाँ। होतै, चलि आबै की गदैया के केना सफा सुथरा कऽ दै। शीशा सब मारकुन के बंघा पोता और शीशा है फेक पूरा रही एकदम झपने आ सब जे है से फेक। एकटा ई कुत्ता कुत्ता राखने छियै। कतऽ से ले लिअ कुत्ता? दिल्ली से ले लिअ कीन कऽ। दिल्ली से? माय गे माय, कुत्ता खाना से ले ली। हमरो एगो ई अंकल रहै से पंजाब रहैत रहै। पंजाब में से एगो कुत्तुर आनने रहै, गजा बड चिकन झबरी कुकुर रहै। हाँ हाँ। कतऽ चलि भीतर गेलै। भए भीतर गेलै। भए गेलै, अहाँ सब देख के बच्चा है ना। ई अच्छा, ठीक है, जाइ छी भौजी तऽ। है ते लाला, काम करत है यार। हो तऽ आबि के है ते। जरूरे जायब, जरूर। क्या तऽ यार छाड़ा। आ अरे बड़का लोक के बड़का बात। धान के केना बहरे ने राखि देने छलियै, दुनू बोरा कसल है आ चाहबे अपना सब तऽ पूरा तऽ उदाने हो, घेरने बेरने न है। ना। ओहि साइड बाटे जाकऽ दुनू बोरिया धान पार कर। हाँ, तऽ एगो तू पकड़, एगो हम। हाँ, तऽ पकड़ कऽ लऽ लेबै। हाँ, चल। चल रे, चौरी चाचर में ही घर बने। घर ओते बढ़िया बना देलकै चौरी में। आ अखिनता जाकऽ बेरिया में दोपहर में सब सुतल होतै। कते कते चल आ लऽ कऽ ओहू साइड गेट बुझाइ रह। हाँ, दुनू साइड गेट है देने। चल तऽ क्यार बार कऽ चल। हाँ, आराम से चलिए। एकर पकड़ेबो हड़बड़ी तऽ फेर बड़ पिटान पिटता। आ एकर भी हड़बड़ी एतौ तऽ मार से कूदै छी। देख तऽ छाड़ा केना पकड़ै। मारबे करबी हम हैं देखी देबै बढ़िया हमरा तऽ चला आ चला ला कथी भेलै आब जोर से बजतै उठि जेतै तऽ हे अग्नि हे ऊपरे ने हाँ ऊपरे ने हे अग्नि ओही कात बाटे चल प्यार बाहर कर स्थिर से हाँ अब बोरा लऽ जेब आ कहू गिरबै हम तब कात बाटे निकलि जायब ना चल ना आराम से चला दिन है नहीं बुझल हो तोरा चला ना जल्दी तऽ चल हमरा तोरा चोरी करऽ आयल छी कथी करऽ आयल छी तोरो सर के लगा चलबा कनी चलो ना आ कतौ से देख हेतौ तऽ मारते मारते अखने भफौरी ढीला कऽ देतौ स्थिर से चलल पारे नहि लगै स्थिर से धीरे धीरे चल आ धान के बेच कऽ हाँ यानब कथी दू दू गो दारू शीशी हाँ आ तकरा बाद जे हइ से चिकना तिकना मे सबटा हाँ बढ़िआँ से बढ़िआँ से नहि कोइ नहि चलो ना आ हमरा के उठा देतै ओ बड भारी है जल्दी आबा अब छ कि पछाड़ी अब छ तोरा कहीं के बाप बाप फिर आया मतार के हल्ला करऽ लगैया आ फेर गिरता त हम छोड़ा देबा मारबो गल के गलफर पर गलफर थूकि देबो से थूकि ये भारी है मार के स्थिर से रुक अंदर आते उतराल उतार ना उतार ना बढ़िया से बढ़िया से उतार आ गिरबे तऽ मारबो बौआ बेटा हम चल चल बढ़िया से चल चल बढ़िया से। देखी गई देखी गई देखी गई कोन एकरा मिर्गी चढ़ले चोरियो ने ढंग से करऽ ये रुक तू कोन दले जाइ छ ऊपर दले नीचा उतर होइ छ गिर पड़ै छै करै छ तो चोरियो ने करऽ अबै हो बढ़िया से बढ़िया से चोरियो ने करऽ अबै हो ओकरा छोड़ दिया होता है ले धर मुड़ी पर धर इधर मुड़ी पर ले बढ़िया से जो हम लऽ कऽ अबै छी चढ़बा कोनो कर्म रुक रे रुक रुक जोर जोर से जोर जोर से चढ़बा पहुँचैया जोर जोर से गिरबै कहै छ गिरबै गिरबै चोरी करऽ नहि अबही एखन तक बूढ़ भऽ गेलै या बाने आबै छी ने जो ने तो तो जो ने बढ़िया से चल चल ना हमरा बुता नहीं हता ओ बड़ भारी हो घर में हम चढ़ अखने हम देखी गए भैया एकरा की कहल का काहे के नहीं हते बड़ भारी है लेवाना में तोरा खखा धान है धान कोनो हेरा हैं बड़ भारी घाट दुखाए लगले खोल कर देखी तो कोन धान है बासमती है कि राजेश्वरी है कि विंध्येश्वरी है जते महंगा धान रहतौ तते जे है से अथी होतौ फलता बड़ भारी चले घेट दुखाए लगले ओ जनगर होतै बेसी दिन पर एलियै ने हाँ। तऽ बटीदार हेतै कहने बढ़िआँ धान देबै तऽ हमरा बड़ाइ करत ताहि चलते होतै वएह ने दोकान पर जइहे आ ये एके एके बोराके बेचिहे गे दैया गे दैया हे गे माय गे माय हे गे ठका गेली गे गे यही लागी हम चलि जाऊ ओतऽ काल से बड़े परेशान परेशान भेल तू अच्छा लागी काम चला तू चल चोरी करे ला तहु तऽ कहलियै जे धान है हमरा की था धान है में उहे कहलकै जे बालू ओहिमे धान होय तऽ एना होय ताहि चलते देखी ठका आ मिलल है ने? ये गुआ लकम करबै कते हमरा आइ अपने छर के ढेर जी हाँ बाजार में बेचै ला एने होतै क्या का आ दारू बोरा पी हा। या दिन का चुप मरबो हम चरबा हम कान पट्टी हम लाल कऽ देबो या चरबा हे भगवान हे एहिमे धान दऽ दह धान दऽ दह मेहनत के फल दऽ दह मेहनत के फल दऽ दह हौ वाले वाले हमर कपार जरि गेल ओते हरानसँ मेहनत कहियो नहि हमर मेहनत पानिमे जाइ छल सोचलियै जे एक बोरा दू बोरा धऽ लेबै तऽ हमरा घरमे जे जेना दारू तारीके दाम निकलि जाइत आइ तो आ तऽ तहिया जाइ सब चोरी करते एगो ने एगो अल्टर कऽ के चलि अबै छ गेलौ मनवा के तोड़ी देलकौ मनवा के तोड़ि देलकौ सबटा मन लगा कऽ छलियै कहने ओ मौगी केहन छलैया कहैया सहरिया छै सहरिया है तऽ एहन बोरामे कतौ छाउर रखलकै यऽ आँय वह सौतिना कोनो काज कहतै तऽ कहिए नहि देबी हम जेबे नहि करबै आब। हँ कहिए नहि देबी आ तो जाए तऽ आओर नहि जेब हम देखिए छाउर लऽ कऽ केना छियै धरल फेर तऽ भाग जाउ ने धऽ दही ओहि कात कर भाइ चिड़िया रहती तऽ देखते होतै के माय के माय दिनो के केना आँखि लागि जाइ जाइ छी कनि रौदामे बैसै लए रौदा है कनि मनि बैस रहै छी जा गेलै गे गे नहीं आता तो दूटा बोरा छलै गोदाउस के गे my गे तैला हमी गाँव में नहीं अबित रहै छी की आय एकटा गोदाउस के बोरा चोरा के लऽ जेतै भाई खौका भाई खौकी सबके नहीं जुड़ै छलै गोदाउस लऽ जाके चाउर जकाँ बना के खेतै तो नहीं बेजाय टुनकी वाला सबके कते कोरी नहीं फूटे है से दोसर के गोदाम से ला जाए है या भौजी आय कथी ला गड़गड़ाइ की कहू टुनकी वाला सबके टुनकी गिर पड़तै लकवा होतै जे हमर गोदाम से ल गेलै दुनू बोरा कते मेहनत से छाउर राखने छलियै जान जरा गेलियै। जरा के ए, अपना टोला के छिच्छा बड़ खराब है तैला हम एहि गाँव में नहीं आबित रहै छली कि कुछो है तऽ चोरा के गोदाम चोरा के लऽ जेतै कही तऽ। गे my गे माय ओकरा कते पचबो लाज ने के करतै गदो। तऽ नहि एकटा हँ। बात कहू बौआ चाउर धान रहती तऽ एकटा बात हँ हँ। आ उ गोदाम से लऽ जेतै ओकर हाथ में कुहटी नहि फूटि गेलै बादर खसुआ के पेट में यन रस नहि भेलै कंठ गोला नहि भेलै अच्छा, छोड़ि दियौ। तऽ घर छोड़ि दियौ रे। झड़की के घर वाला कही सुनू का ना, सुनू ना। गार झड़की के घर वाला पुरना खर लके गार झड़का दू सुनू ना, भौजी। केहन केहन भाई खाऊ या का भाई भौजी। उसनी सब कही का या भौजी कथी? सुनू ना एगो गदौस के लागी ओते मारि करतै नहि, एकटा- लऽ गेलै जकरा पेट ने नहि रहै जुड़ल से लऽ गेलै खख खखायल नहि कहै है खखन खाऊ का कही का की कहू बौआ एहन एहन कथी कहै बजर खसुआ कही भैया, का एगो लुतरी हम गार नहि हवा पड़ियौ सँ रे। हाथ गोड़ में भौजी, कुटी पैरालिसिस कैला नहि भऽ जाइ है बुढ़िया कथी? लइए गेलै तऽ की भऽ गेलै हैं की भऽ गेलै हमरा बुझाइया ई गदोस तदोस चोरबा के काम पीपी के कर दे पीपी छड़ा कर दे नहीं गार पर नहीं गार पर पीपी? हाँ पीपी काई पीपी के हाथ में कुटी फूट जाय आय ओकरा नहीं मिले तऽ गदोस लऽ गेलै जा भैया। रे हम कथी लागल नहीं किछो कहलिया कुछो नहीं कहलिया कुछो कहलिया यार जे नहीं कहलिया तोरा को नहीं ओ, लागल नहीं कहलिया देखी तो ना नहीं बेच जाय गदोस लऽ जाय है हम लगल कतौ की लागल हे ई देख त गए सच में कथी के याच ई लागल कतौ हाँ देखियो हे भगवान। देखियो हमरा भेल हमरा भेल देखियो भौजी हम झूठ नहीं बजै छियै झूठ बाजब तऽ 80 कुंड नरक में खस झूठ के अखन हाँ। से झूठ बाजलिए कोरी फूट जाता मुंह में सुन कोरी गारि नहि फूट पड़लै एगो जाता दोस्त के लागी तऽ नहि एकरो प्लान रहै हमरा कहलकै चल रे लडुआ चल कनिका धान लऽ अबै छी धान के लागी य लै भौजी धान साथी में गदौस पकड़ेले बड़े मारि मारल हम कहलियो तोरा चलला कि तू गलत चलला जा भैया गए जमा जमा मतलब धान धान रहती तऽ मतलब तू सब तऽ जे जे भऽ जैती देखियौ। हम मेहनत हमर ये खेत हमर आ धान देखियौ लऽ देखियौ के भौजी तू सब भौजी आँय? गलती के कियो ये एहसास कऽ लै है तऽ माफ कऽ दिअ के चाही चल रे चल आ धान रहती तऽ तू सब आइती हमरा कहला नहि, तू तोरे कैला तोरे चोरा के नहीं लऽ जैती कैला कैला न खसुआ हमरा सब। से मन आ, ई नहीं है सब- मन बड़ सफा है ये चढ़वा लेलकै ये। देखी तऽ गे। चूरै नहीं है एकरा सबके तैला हमी गांव में नहीं अबित रहिए ने चोर बा सब घरे चल ना, रहबै चल ना, गदौस भाभी ले। भाभी कहत आ चोरी करत यै। ई शीशा सब तूहे सब उठा उठा के लगै नहीं छी नहीं एक बैठा माय मारे जे। हम नहीं शीशा कहियो लेलियै तू लेलियै टोला के लोक सब भाई। शीशा फोड़ दे जाय गेलै छाड़ा यार हम नहीं कुछो एक जगह चोरी काम करबै त के इज्जत करत के अहाँ पर विश्वास करत जाइ या, छी हम पुलिस या, के या, कहै। या, भौजी, या, पुलिस भौजी, के या, कान कहबै। पकड़ै छियै। आइ आइ या, गदन अखने से नहि कहियौ, लेलियै या, तऽ पुलिसवा बड़े मारि मारतै। आइ गदन से लेलियै काल्हि हमर घर के जरना लेबै हमर धान चाउर लेबै पड़ले है गदोस तऽ अपना टाल लग में धेने छियै आ गदोस है लऽ कऽ करबै कथी हमरा तऽ अपने छाड़ के ढेरी एते आ ओहिमे धान रहती त हैं? धान रहती त बेच देती ना ना, ना, कोई तऽ ना। बेच के दारू पी लेतै ले ले कहीं के तो इला गे। कान पकड़ै छै कान पकड़ कान पकड़ या दिन से चोरी करे त यसे कुंड नरक में खस हाँ। हां आ ओइ लागे पुलिसवा के ने कहियो ने त मारते मारते त ये छाड़ा के त भफौरी ढीला कर तोरा मारते मारते जतन दार लपके सब मार हटा हम देता बेसी जे हमरा कहले एहन त काज नहीं करे बौआ आइ के बाद भौजी भौजी कह के मुंह में बड नीक बड नीक आ तकर हमरा बाद मन चोरी में करै छियै हमरा मन में छल कपट न इहे चढ़वा कहल के दूगो बरिया धान त हुआ पर अहाँ के मन में चोरी छल कपट नहीं चोरी चोर आ भौजी आ, चोरी करे जात ने तऽ डार लचका लचका के जात चल न हे भौजी उप सा चुप या भला चुप रहू नहीं आइ बाजी के बाद एहन गलती नहीं नहीं करब हम करबै, कह कोइ ना देलियै करबै। देखी पीत में कुदैक गेलियै आब ऊपर केना जेबै चल चाची हम यही मार चलि जाइ छी। धिया पुता जोड़ि कऽ तोरा हम फँसलियौ।